देखै छियै धौली अंगना में की सब करे नहि करे छै। बाप रे, ओ तऽ माथा खराब केने रहै छै, जे मन होइ छै सएह करे लगै छै। बाप रे बा, सब कुछो कऽ लै छी तऽ कते सुन्दर लागैत रहै गे। सकमक सकमक हमरा करत रहै से मुँह। काजर कऽ लेलियै, सुन्नूर कऽ लेलियै। जा, सुन्नूर कहाँ कलियै? तनिका रागरे छी। बमरा के नाम से कऽ रहल छी सुन्दर, कते सुन्दर लगती भर मांगती रहती। अरे तोरू में एते बड़का साय भऽ जेतै हमर। शौक सिंगार करै छियै, तकरा बाद जा सी खा लेबै, टांग पसार के पलंग में सुत रहबै, कते सुन्दर लगतै से मजा। अरे तोरू में पारकी में हो के सरमान चली री, मैं तो अपने सजना की गाम सली री। तन तनानन तन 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 तनानन, पारकी में हो के सरमान चली री। बाप रे बाप! दीदी, पैर में गोर लागस। हमर भौजी ने जै बेर मेकअप करे तै बेर हमरा माई के गोर सु के गोर लागे। हाँ, नीक रहू, खुशी रहू। पैर पकड़ला तऽ अहाँके एते बुद्धि अकेली आ आ ई की कऽ रहल छी? कोन होलिया बनेने छियै? शौक सिंगार करलियै, ई पाउडर लगेलियै, ई की कहै छै, लिपस्टिक लगेलियै, आ ई काजर लगेलियै, आ ई ऐना में मुंह देखलियै, कते सुंदर लगै छै। मुआ, मुआ। पगलैया कहीं, लोक जे देखतै कऽ टोला टपरा के तऽ की कहतै जे तोहर दियादनी केहन लगै छै? आ मेकअप जे न करबै तऽ पगलैया से बदतर भऽ गेलै ई, पगलो से आ बदतर। मेकअप जे न करबै तऽ की कहतै? आ मेकअप न करबै तऽ की कहतै जे बुझाइ एकर शौक सिंगार एकर दियादनी देबे न करै छै। दीदी, तऽ न बुझै छी तऽ बुझै छियै, सब बात बुझै छियै। मेकअप जे लोक करै छै तऽ घरमे बैस के करै छै जे दूगो लोक नहि देखे। आँय, ई बाहरमे जेना कऽ के टांग पसारि के छियै, ई केना छियै एकर? ओ धोसुआ के बुझाइ छै हमरा मेकअप देख के बुझाइ एकरा आग पड़त रह से, एकरा धिदोरा उठैत रहे। हमरा बुझाइए कि एकरा आग पड़त से, हमर मेकअप देख के आग पड़त से तोरा। आग कथी लए हमरा पड़तै? हमरा आग नहि पड़ै छै। खुशी के बात छै, करै छी सिंगार तऽ, बुझलियै? हँ। देख, ई बात कहै छी अहाँके, ई होलिया जे देखैया अहाँके दुल्हा आबै छै तऽ भागि जाइ छै कि नहि भागि जाइ छै? देखै छियै अहाँ से लग तऽ आबै है बहुत दूरा पता। दरवाजा पर तऽ सुतै छै ने। बहुत पता, सारो दिन आबै छै तऽ दूरे पर मचान में सुत लै छै, हमरा लग सुतबे न करत रहतै। तऽ तें ने कहै छी। हमरा कह, एक दिन हम पुछलियै ने, बमरा गे, तू अबै छी नौकरी में से तऽ दूरा में कैला सुतै छी, हमरा लग कैला न सुतै छी? तऽ हमरा की कहै छै, तू न साढ़िया रेखा रात में फफुआइ छै। एना हम फफुआसी की हँ? कोना लोक सुतै छै आँय? अब सुतरा में बुझ बमरा नहि भेलै, बलमा भेलै, बलमा। ओए बमरा। फेर कहै छै बमरा। बाप रे बाप! की कहत? तें ने हमर देवरो हमरा कहै छै जे हमरा फांस लगा देली अहाँ गर्दन में। अपने कते सुंदर छी बजे भूखे में, हमर कनिया केहन कऽ देली? ओते सुंदर हीरो दूल्हा छै तऽ आँय? आ तै दूल्हा के अहाँ नहि गुदानै छियै कुछ नहि। हमरा जकाँ रहू ने, हमरा जकाँ। अहाँ में कथी सी लागल जे अहाँ रखता रहू? जेना हम छियै, देखियौ कते सुंदर बोले भूकै छियै। अहाँके भैंसुर आबै छै तऽ हम दूल्हा कहै छियै ने, पति कहै छियै ने, आँय? तऽ अहूँ बमरा कहियौ। बमरा नहि कहल जाइ छै, बलमा कहै छै, बलमा। अरे, एक दिन भैया अले अंगने में, हम साया से मुंह झाँप लेलिए तऽ हुला। एक दिन होलै, एक दिन मुंह न झपलिए तऽ हुला। हमरा तऽ कोनो मतबाले न समझ में आबै छै के दादा के दादा। साया से नहि मुँह झाँपै छै, एकरा खोलू। हाँ। साया से नहि, एना कऽ के साड़ी से मुँह झाँपै छै, एना कऽ, बुझलियै? मुंह झपले रहबै, रोदे में गिर जेबै तऽ थुथने फूट जेतै। हे भगवान! तऽ मुँह उघारल रहै छै आधा। हमर बहिन जे नहि से करे। हमर बहिन हमरा गर्दन में फांस लगा देलकै। ओते सुंदर देव के एहन बकलेल ही कनिया हमरा कपार में साटि देलकै। आय, तब ने हमर देव भागल घूरे है बाहर। 4 दिन के लिए अबै है, भागि जाइ छै बाहर परदेश में। अभी तक ले हमरा संगे के सौरी सबके बियाह भेलै तऽ बच्चा हो गेलै। हमरा पेट में अभी अंडो न फड़लै है, तब बच्चा केना निकलतै से न जान। तऽ तऽ केना कऽ के तऽ एना जे रहबै एहन होलिया में तऽ अहाँके से रखत? आँय, रखत अहाँके? ओ तऽ अहाँ नहि छियै रखने रहै छियै। रखते न तऽ जतै कहाँ? आँय, बियाह कऽ के लाली मांग में सिन्नूर भर के लाए तऽ रखते न तऽ जतै मुँह पोता कहाँ? बुझा, दोसर बियाह कहला तऽ भेल ने। अहाँ जेना करबै तऽ दोसर बियाह कऽ। दोसर कऽ लेतै, दोसर दोसर मुगी आनतै तऽ हम धौ ससार देबै। हम सोरे वाला सीखी। आ ई हमर मेकअप छी, बरामदेद बरामदेद क्रीम सब से। ई सब 5-5 रुपया के क्रीम से, एहन ओहन वाला बात नहीं छी। हमहूँ लगेने छियै ने, मुँहमे क्रीम लगेने छियै ने। लेकिन बुझाइबे न करैए दीदी अहाँके जे लगैले छी। हँ, तऽ एनाहिते लगबे के छै। गाँव घरके लोक सबके नहि देखै छियै? जते जे आबै छै सब एनाहिते मुँहमे लगेने रहै छै। ओ, वही से हमरा जल्दी जल्दी हमर क्रीम पाउडर एसनो खत्म भऽ जात से। हँ, एगो लेबै तऽ 6 महीना जेतै। 100 महीना, हमरा सारे दिन में खत्म भऽ जात। हँ, तऽ तें दुआरे कहै छी, ई लिपस्टिक लेबै तऽ छओ महीना जेतै। स्नो पाउडर लेबै तऽ 6 महीना जेतै। आँय, सिन्दूर लेबै तऽ 6 महीना जेतै। दीदी, हाँ। एकर मतलब छी कि हमर बमरा एही सबके चलते हमर सोर तोड़ के भाग जा से। हाँ हाँ हाँ। नो आ यहीं तक हम मेकअप क के तब हाँ। रात में पलंग पर से वीडियो कॉल बतियाबै हाँ। आ कहबै टिकट कटा ले, फंसे ट्रेन में सर जो। हाँ, तब ठीक है। कते खुशी भए तऽ चल। चल, खा मुंह धोइ दे छी कि ना? हाँ, मुँह धो के। चलू ना सा, दाल भात चोखा मुंहे में खिया दे छी, चल। चल, देखा मुँह आरो मे तोर खाइ छै, देखा खाइ छै।